पंच के बजेलहुँ है, पंच जे एलहुँ है से की बात? सब बात हम कह रहल छी सरकार। कहल जाओ, कहल जाओ अपने के। ई जे चूना लाल है, देख लियो चूना लाल। हाँ, एकर बेटा चकठवा हमरा बेटी के पटिया लेने है, बुझली? आ हमर बेटी के जिंदगी खराब क के आब कहे कि लड़का के दोसर शादी हम करबै। हे तो करबै नहीं हम शादी दोसर। अहाँ कनि चुप रहू, पहिले हिनकर गप सुनऽ दिअ, ताहिके बाद अपने हाँ, के यौ। गप सुनबै। हाँ, और कोन कहै बात? दियौ पहिले सुन लिअ। हाँ, पहिले अहाँ शांत रहू, अहाँ बाजू। हमर बेटी के सरकार प्यार मोहब्बत क के एकर जिंदगी के खराब क देलकै। आ ई लड़की कहै है कि हम वएह लड़का से बियाह करब, नहीं तो हम जहर खा के मरि जायब, बुझली? आ ओकर बाप जे ई चूना लाल डर बिटना ई जे है कोई के अपन बेटा के दहेज जहाँ देते तहाँ हम बियाह करबै। अच्छा, ई ठीक। उचित बात है। राय बाबू के तो बात हम सुनली हन। हाँ। अपने बाजल जाय जे की अपने के दिक्कत अछि। यो हमरा कुछो नहीं दिक्कत है, हम अपन बेटा के ओकरा साथे नहीं बियाह करबै, बुझलिए? किया यो? किया? किया कि हमरा ओकरा ओकरा है कन, हमरा बराबरी है कन, देखिए तो। ए, त ई कोर्ट में लऽ जेबौ ई केस के हम कोर्ट में। ए, अहाँ के केहन केहन कोर्ट के हम देख लेब यौ। अरे अगुतेला से नहीं है। केहन केस के? अरे अपने सब लड़ू नहीं। रे जिला में नहीं ई केस के हल करतै त हम दिल्ली जेबै, दिल्ली। अरे यौ, लेकिन सुप्रीम बन्हा कोर्ट देबै जाओ। अहाँके, बन्हा देबै। सुप्रीम कोर्ट जाओ, कतौ नहीं कुछ भऽ सकै यौ है। घोराई बाबू, अहाँ अपने स्थिर रहू, स्थिर रहू। ए, अहाँ जे पंच बाबू, एगो बात सुन लिअ। सुप्रीम कोर्ट हियाँ बैठल छै, जेतै सुप्रीम कोर्ट तऽ हियाँ फैसला हेतै, हेतै समाज। जे समाज से बढ़ि कतौ कऽ होय। अहाँ पहिले गुरु एगो ने। बात सुन लिअ। गुरु यौ ने। अच्छा, अपने के समाजे फैसला काका, अहाँ शांत रहू, पहिले पहिले सुनियौ दुनू ने बाबू आदमी की के बात कहै। सुनियौ। पहिले ताहिके सुन बाद- लिअ। हाँ। ई हमरा खेत में खटे वाला नौकर, हाँ। हम ओकरा बेटी के साथे बियाह करा दिए। हैं? आय आय सब उचित गप कहब। देखियौ, एगो बात सुन, संबंध एगो बड़का संपत्ति छै। यदि मन के मिलन, मन के मिलन मने भेलै संबंध। हम कोनो जो मन के हम मिलन नहीं करब। अहाँ के बेटा जो हुनका बेटी के चाहे छन आ उ चाहे छै दुनू जे हम बियाह करी, तैमे अहाँ रुकावट के लिए किया एना करै छी? नहीं, हम नहीं करब। प्यार तो सब करे यौ। आइ काल्हि में देखे नहीं छियै, सब छौड़ा सबके देखे छियै, ओकरा से, ओकरा से, ओकरा से बात करैत रहत फोन पर। अरे। बुझलियौ? हमर बेटा केलकै तऽ कोन जुर्म केलकै? अहाँ सरासरी गलती करल अपना बेटा के चढ़ा बढ़ा रहलै हन। देखू। चूना लाल जी गिरबाना में हाथ दऽ के रहू, नहीं तऽ ओए, छोड़ा जे। ओए, ए, के ओए, बुझाय? ओन्ने रहि के रहू। ए, के बुझाय अहाँके? की बुझाय है के बुझाय अहाँके? अहाँके की बुझाय है? के बुझाय? एना में पंचायती नहीं है तो हमरा आर के बजा क अहाँ दुनू आदमी बेइज्जत क रहल हमरा छी। लड़िए जायब, पंडित जी केना हैं, हमरा बेइज्जत क रहल छी। हैं, दुनू गोरा समाज लड़िए सँ जायब। बढ़ि क दुनिया में किछु नहि होइ छै। हम एकेटा गप कहब, हाँ। हम अपना बेटा के शादी कतौ और कऽ देलियै, बुझि गेलियै? हम नहीं करबै तऽ नहीं करबै, बुझि गेलियै आप सब? देखू, नहि करबै। अहाँ समाज में छियै, समाजक समाजके बात बात मानही बुझै के पड़त। कोशिश करू। आ समाज सँ बढ़ि कऽ दुनिया में किछु नहि छै। कते कठिन सँ एगो परिवार बनै छै, परिवार सँ समाज बनै छै, समाज सँ गाँव बनै छै, गाँव सँ पंचायत बनै छै। एना होइ छै समाज में रहला पर समाजक बात बुझियौ। जब अहाँके बेटा हुनका बेटी के पसंद करै छै तऽ एहिमे की जाइए अहाँके? हमर बेटा नहि पसंद करे, एगो रिश्ता लगतै हमरा बेटा के ले अच्छा, गेल है। अहाँ चुप रहू। ओहि के तोड़ि आइ, दियै। ए, अपना बेटी से पूछियौ, सही में हुनका से प्रेम करै छनि हिनका बेटा से? बउआ, हाँ बाबू। तू खोल के समाज भाई के हाँ, बताई। नहीं ले जाओ, नहीं ले जाओ। अरे खोल के बताई तोरा होइ की छै। मन में हौ से। कहियो बाजै ले। बहुत दिन से हम एकरा से प्यार करै छलियै। गे छोरी, हम तोरा से कहिया प्यार केलियो गे? रे छोरा, हद से पार मत कर। हद से पार कर, कथी नहीं करे पार खींच कर। के सेब सैंडल मारबो के मुंह कान सब। देखियो। कान फोड़ देबो तोरा देखै कहि छियै। देलियौ। तोरा हम जवाब। जवाब पर ई छी, प्यार बुझाइ पर छौ। छी। तोरा कथी बुझाओगी? कथी बुझाइ छौ तोरा रे? तो अमीर घर के सपना देखै छी, अरे हाँ? अमीर घर के अमीर घर के तू सपना देखियौ। देखै छी। औकात हो, बाप के औकात हो। बौआ। ओ लाली अमीर घर काका। के तू सपना देखै छी। बेटा, तू काहे शांत सपना रह। पूरा नहि भऽ गरीब के सकलौ, की बेटी छै, बुझलिही? इज्जत के बेटी अरे, छै। अरे, इज्जत के बेटी छै। इज्जत वाला के बेटी ए, छै। पंच बाबू, सीधी सी बात समझियौ, हमर बाप जे है रिश्ता तय कऽ देना दोसर हाँ। जगह, 5 लाख रुपया देख लेबा तिलक के केना बात कऽ दै भऽ छौ, गेल है, चल। एगो अपाची गाड़ी आ 3 भरि सोना। सब सारा कुछ जोड़ा फाइनल यौ, भऽ पंच गेल बाबू, है। एगो गप सुनि लिअ, एकरा से रिश्ता लगतै, हमरा बेटा के लग गेल है तऽ ओकरा तोड़ि दियै। हमर बाप आहे जे सब कहतै कहू। सेहे काम कर। ए, केकरो जिंदगी के बर्बाद करबै तऽ हम अहाँके नहि बख्शब। यौ। खून बहा देब और बहा लेब खून हम। ए, अहाँ की बुझलियै? ए, के हमरा बुझा साथ अथी करबै। ए, बेसी अथी नहि बाजल करू। देखियौ अहाँ सब, ए सुनू, अहाँ सब एना लड़बै तऽ हमरा आरके बेकार नहि बजेलहुँ? किया नहि बजेलहुँ? अहाँ चुनू लाल किया बजेलहुँ प्रतिष्ठित हमरा? आदमी भऽ कऽ आ ई अहाँ जे काज कऽ रहल छी, कते खराब काज कऽ रहल छी। देखै छियै ने अहाँ। घोड़ाइ बाबू, बेटी के सवाल अछि ने, अहूँ एते औगतेबै ताहिमे तऽ नहि हैत। आखिर करबै पंचे लोक नहि, अहाँ कतबो कोर्ट जायब, कचहरी जायब, अन्तमे आबि कऽ तऽ हमही समाज ने एकर फैसला करब। ताहि दुआरे एहि समाजमे जे होइ तऽ पंच प्रेमसँ बाबू, हमर अहाँ सब अहाँ नहि सब सब फैसला करियौ। एगो हम गप कहै लड़का छी। से पुछियौ की है ओकरा मोनमे। कहियौ जे पाइ लगतै से पाइ देबै, एहि मामला के रफा दफा कऽ दै। सुना जी। हाँ। अहाँ एगो बात जानै छियै, ओकरो बेटीके इज्जतके सवाल छै। यौ, केतनो इज्जत रहतै, हमरा इज्जत नहि है। एहन बड़ आदमी के इज्जत के घटि जेतै से अहाँके पता है? तऽ अहाँ बड़ आदमी छी, अहाँ गाँवमे नामी छी, अहाँके प्रतिष्ठा अछि, लेकिन ओकरो तऽ बेटी वाला देखियौ छै ने। आइ जे हम ओकरा साथे शादी कऽ लेबै, काल्हि भेने हमरा सब दूसत, कहते देखी गरीब के बेटी के घर घुसा लेलकै। मने एगो बात कहू, जे गरीब के जो बेटी होय तऽ ओकर बियाह नहि होय? हैं? तऽ किया ने कहै छी पाइ गरीब दऽ कऽ के अपन बेटी दोसर के ठाम कऽ बर्बाद लेतै। कऽ देतै। हम दै छियै पाइ। ई नहि भऽ सकैया। देखियौ, जो सरपंच पंच के बात मनबै तऽ हमर बात बुझै के अपने के कोशिश करू, बुझलियै? तब दुनू घर बसत। बौआ। हाँ बाबू। जो पेटी में पैसा है तो निनिया अगा दऽ के हटा रफा दफा अपन करा। बेटी के दोसर जगह हेयौ, बियाह कऽ लेतै। एना जे चलऽ। करबै तऽ ई समाजसँ अपने के बाहर देब, बहिष्कार कऽ देब। पाइए बड़का चीज नहि छै। की लाली कक्का, गलत कहै छी? एकदम सही है। हैं? बाबू, कोनो गलत? नहि, नहि। हैं, अहाँ सब एहिमे हिनका सबके- सब आदमी कहियौ। समाज पर हम बात के छोड़ देलहुँ हन, सरकार अपने एकरा निराकरण कऽ दियौ। ए, निराकरण की करतै यौ? ए ए, बड चुनी लाल, अहाँ बड बजै छी टन टन। ई नहि बुझियौ जे समाज बैठल है, से समाजो कनि मिना देबै। यौ, समाज के हम नहि कुछ मानै छियै। अच्छा, एगो बात ई बात कही। नहि बजियौ, जे टन टन नहि ई बजियौ। घटना, लालिका अहाँ शांत रहू, ई घटना जो अपने के बेटी के साथ भेल रहे तो अहाँ तखन की कहितियै? तब दोसर शादी कऽ दैतियै, लेकिन एहन गरीब में नहि जाओ जाओ। करतियै। जाओ यौ जाओ, अहाँके एको रत्ती हानि लाभ नहि। समाजक बात नहि बुझै छियै। ऐं, बेटी के दोसर बियाह कऽ दैतियै तऽ ई कऽ दैतियै। ऐं, तऽ की बुझै छियै अहाँ आँय? ए समाज किया बुझै छियै से ओकरा समाज बेटी से शादी के कऽ वैल्यू लेब? नहि दऽ रहल हन। यौ, हिनका घटिया छथिन ई। अरे घटिया यौ, एखनो एकदम बात घटिया छथिन लड़का पंच वाला। परमेश्वर छै, मानि लिअ तऽ प्रतिष्ठा से जीबू आ बेटा के 5 घटिया लाख छथिन 10 ई। लाख दैये देत आ गाँव घर में प्रतिष्ठा नहि अछि, मान नहि अछि, सम्मान नहि अछि, तऽ अहाँ कोन चुन्नू आ चूना लाल कहब कि सब कहत बुढ़बा? यौ, बड बाजलो। गरीब के बेटी के हम राखि लेब, हमर एते नामी गामी छी गाँव गाँव के, से सबटा घटि जायत हमरा। ई बोली जे सुनते न समझ जहूँ जहूँ लागल है तहूँ ने हिनका होते। सरपंच बाबू। हाँ, नहीं बाजल होते। जाओ। अपने लड़का से निकलिए और पूछियो जे एकरा की मन में देखा चलि बौआ। रहलै हन। देख, पढ़ल लिखल छौ, समाज बेटा, बदलि किन्नो ने मना कऽ दी, दुनिया बदलि मना रहल कऽ दी। छै, कनि बुजुर्गो के बात बुझ। नहि कर। एहि समाज देखियौ। में जब तू नवयुवक भऽ कऽ ई दहेज प्रथा ई सब पर जो ध्यान देबहक तऽ ई संसार केना चलतै, ई अपन मिथिलांचल केना चलतै, अपन बिहार केना आगू बढ़तै? देखियौ सरपंच बाबू, हमरो घर में गार्जियन है, हमर बाबू है। बाबू हमर जे करते हम सेहे करबै। बाबू से हम फालतू नहीं छियै। तो ई तू बाबू से पूछ के प्यार करने रही हमरा से? तहिया फेर तो कहि तू देलक हमरा से काला प्यार छोड़ करही देली। तो तू बाबू से पूछलही? आय, तहिया तोरा कुछो नहीं रहो, केवल हम रहियो। ए! कहीं जीवा तो तोरे साथ, मरबो तो तोरे साथ, तोरा लेल केवल हम रहियो। आइ तोहर बाप अमीर हो, तोरा जिंदगी के फैसला बाप करै छौ। तहाँ के तहिया कहाँ गेल कालर रहो? छोड़, कहि देलो कालर छोड़। कालर नहीं छोड़बो, देखो। एना लड़ाई नहि करू, एना लड़ाई नहि करू। देखियौ, अखन ते देख ले छियै ने अहाँ आँखि के सामने में। अहाँ सब से अरे भीख कक्का, मांगै छी। लड़ाई केला से हमरा नहि खाली ने शादी समझ। करा दियौ तब एकरा देखा दियौ। अरे लड़ाई केला से नहि, नहि होइ लड़ाई छै। नहि करतै। ए सुनू, स्थिर रहू। अरे जे ए देखू, अपने शांत रहू। कहै छौ कालर छोड़। अरे शांत रहू ने, अहूँ शांत, अहूँ तू छोड़। तू कथी चाहै छी, की चाहै कथी छी? चाहै छी? तोरा से हम शादी करबो, बस हम एकटा इहे चाहै छौ। अगर नहीं भेलो तोरा से शादी तऽ हम आइए रात में जहर खा के मरि जेबो। एकर जहर जिम्मेदार खा से कऽ? तू होबी। जोर हे, हम नहीं आयब। जाओ, जतऽ करे के है, जतऽ मरे के है, ठीक छै, ततऽ हम जाओ। खा देबै। हेयौ। एहि के जिम्मेदारी हम की लेब ये? जिम्मेदारी तऽ अहाँके बेटाके पड़ि पड़ि जायत, अहाँके जिम्मेदारी बाप देखू पड़िए जायत। चुन्नू नहि लाल जी, पड़तै। हेयौ चुन्नू लाल जी। कहियौ ना। बेटाके अगर फर्स्ट अरे समझै के अहाँ देबै बेटा लम कि नहि देबै? हाँ, कोशिश करू समझै के। समझै के कोशिश करियौ। जानै छियै, आइ जो ओ समझै लड़की के जहर कोशिश खा कऽ करियौ। मरि जेतै तऽ अहाँके पूरा खानदान उजड़ि पहिले जायत। उल्टा हाथ हिनके बांधते सिपाही। हाँ। हाँ। जे किया तू केकर लड़की बेटा जहर छै? खाका केकर बेटा सब अहाँके जिम्मेदारी नहीं, नहीं, टुनी निकलि लाल के जायत। बेटा छै, टुनी लाल के ताहि दुआरे कोनो कहै छी सम्हरि जाउ। पाइ दऽ के आइ काल्हि में पता है ना पाइ पर होइ है, पाइ दऽ के छूटि जेबै यौ। गेलै उ जमाना। हाँ। उ जमाना गेलै। समाज के बात मानि लिअ, अपना बेटा के बियाह हिनका बेटी से करवा दियौ जे अहूँ घर खुश रहतै आ घोड़ाई बाबुओ के बस घर खुश। इएह बात हम चाहै छी। ए, की चाहै छी अहाँ यौ? कोठा वाला घर आ बाबरी वाला बड़ चाही? हैं, उ सपना भूल जाओ, एहि जलम में तऽ हेबो नहि करत। हे रे बेटा। हाँ बाबू। आबै छौ तू नल्ली बंदूक लऽ के। ठीक जाओ, है जाओ। तू जा। बुझल है? हाँ, जल्दी लऽ के आब। आबै छौ जल्दी। अरे की देखै छी? गम ई दुनू के बियाह कराइए दियौ। चल बियाह कर। हम बियाह नहीं करब, बियाह हम नहीं करब, कहै छी। ये समाज पर दया करै छी। बियाह हम नहीं करब, कहै छी। हमरा बेटी के बियाह। कहै छी हमरा छोड़ि दे, हमरा बियाह नहीं करब। दल साहब मारा धर। बियाह नहीं करब। अरे बियाह तऽ करऽ पड़तै। बंदूक लाबे बंदूक। समाज है, अहाँ सब पर हम निर्भर छी। महाराज जी जल्दी से बियाह करब। रोक, और गोली मार देबै आइ। रोक, रोक। चल हम जेबै से तो हमर बाबू चलि आयल। हाँ, बियाह नहीं हेतौ। हाँ बाबू नहीं होतौ बियाह। ए, छोड़ू। एकरा दिअ दू आधी लाठी। बाप रे बाप। आ, छोड़ू। दू चार डंडा पर पता लगतै। बंदूक छोड़ो नहीं यौ। बंदूक देख। हाँ, बियाह हमर करऽ, बियाह करऽ, बियाह करऽ। ए, छोड़ू बंदूक लायो। बंदूक छोड़, बंदूक छोड़, बंदूक छोड़। हाँ, बंदूक देखबै छै। बेटा बंदूक देखबै छै। गोली मार दिए। हाँ बिंदु, हाँ मारता गोली। बंदूक। हाँ बियाह अरे बाप रे बियाह बाप। हो, बियाह हो। हाँ, सर, की भेलै? बियाह हो। हाँ। छोड़ लियौ। बियाह भऽ गेलै। बंदूक। बाबू की भेलै रे? अरे की भेलै रे? बाबू अरे की भेलै बोल ना रे। अब तो बियाह भऽ गेलै। हाँ, रे। हाँ, चलू समाज सब, आब बियाह भऽ गेलै ने, आब किछु नहि बिगाड़ि सकै छै। एहन सुंदर नहीं कोनो गाम यौ भैया, एहन सुंदर नहीं कोनो गाम यौ भैया, सबसे पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया। देख लेलिए अहाँ सब, कखनो जे है गरीब के बेटी पर अत्याचार आ शोषण दमन नहीं करबाक चाही, नहीं तऽ समाज एहन चीज छै, समाज कल्ला पहाड़ होइ है, केहनो समस्या के चाहबै कि हम छुपा कऽ दबा दी, ओ छुपि नहीं सकै है, समाज ओकरा निकालि कऽ बाहर लेतै आ तब जे है अहाँके बता देत, बुझलहुँ कि नहि? कियाकि नीचा पंच आ ऊपर परमेश्वर। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।